ई मोहब्बत कहि बालू कर प्यार मोहब्बत वाला दुनु के छोरा के बियाह न करबा न दे लिया कजरा लिया है सिंदूर लिया केना छै तो मैया बाबू के जमाना में दोसर जमाना से ना रहे। अगरा कहे बेटा या पुतो बेटा या पुतो जलमा का कौन फायदा आए कौन सोगारथ जब बूढ़ में माल जाल के सबटा हम करबे करब त बेटा जलमा का हमरा कौन फायदा कौन सोगारथ आए माल जाल के सबटा कर हम हर चीज कर हम दुनू मौगी दुनू घर लगा लेतै आ हर हमेशा मेकअपे में रहतै खर्चा पैसा करतै लाली लगाब लिपस्टिक वाला लगाब हर हमेशा अपने दुनू में आ वही दुकान में जे बैठ के जे घिचबैत रहै है ओहि दांत लऽ के कथी घिचबैत रहै है मुँह में यौ ओहि पकड़ ले या ओहि टांग एना के कर दे है आ बड़का बड़का शीशा रहै लागल मुँह के टांग चिया दे आ दांत में पकड़ के एना कुम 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 के घिचैत रहै है। हमरा की पता तू गजी के लाइट टकराइत रहै छै ते कुटी नहीं कटबे है काम धंधा नहीं करे है आ ओहि में बाप रे ओकरा भूत बना दे पूरे मुंह में आटा बेसन लगा दे ओकरा के आटा बेसन हमहु काल सुनबे के चौक पर। हाँ। मेकअप होई मेकअप। हां आ ओकरा दांत लग एने न करे करे कथि घिचैत रहै है उस बात हमरा नहीं पता हो। अच्छा कुटी काट माल जाल भोर से भूखले माल जाल भूखले से छोड़ू चैती दुर्गा मेला लागल है हमरा शौक नहीं है कि हम जा मेला देखे ले मेला देखे जाइए दुगो बेटा जलमा के हमरा कौन फायदा भेल कौन फायदा भेल दुगो बेटा जलमा के सबके होई सबके तोरे सबके होई 9 महीना पेट में रखली। हां दोनों में से हमर कोई कहल झूठ कहियो ना जीवन में नहीं हमर केल जलमेली हम हर चीज केली हम आ कत जाके दोनों अपन बियाह कर लेल हमरा मोन मर्जी से कथु नहीं रखल सबटा केले मारता तू सारे लोग हम काट दे छी कुट्टी सब दिन जिंदगी भर तक काटते रहबे आ जिंदगी भर तक खियाबते रहबे हमरा कथी भेल पुतौह से हमरा कौन सुख भेल कौन सुख बरस कैत भेल हमरा दुनू पुतौह से कहियो जिंदगी में खा ले ओ मेरे भैंसी तू खा ले ओ खा ले तू मेरे गाय तू खा ले दुलारू से आइ काल्हि गायो सीख गेलै भैंसियो और सीख गेलै कि दुलारी से हमरा बोलू खिबैया तो तू दुलारी ला करै छी हैं दुलारी करबे मियाँ भई लागल ई अथी और करि क राखि दै छै नै मसुरियो सब धरा दै छियै। हां मसुरियो और धरि ले मेघ ले गेलै नै गदैया गदैया की करबै आइ तऽ बुढ़िया के चिढ़ा चिढ़ा के करबै मेकअप देखै छियै कथी करै है सब दिन बुढ़िया हमरा देख के बड़ा जरैत रहै छै आइ नहि हम छोड़बै आइ तऽ हम सबसे सुंदर लगबै देखिमे सबसे सुंदर आ जाइ छियै बुढ़िया तर बैठ के करबै सब कुछ लिपस्टिक लगाबै काजर लगाबै आ पाउडर लगबै ओकरा से अच्छा बनबै बुढ़िया से बुढ़िया बड़ा हम चिकनी अंते बड़बड़ाइत रहतै सब दिना बुढ़िया काम करे नामे अथी होइ छै भक मच्छर जे छूटैत रहै छी। ए पाउडर छूट गेल यो पाउडर लगबू नै लेके आउ ना अकरा से नीक बनू जे लोग देखते मेला ठेला में कहते ना लछदरपुर वाली छै नीक से बनू त हैया इहे लेके एलियै सब कुछ लेके आबै के चाही आबै छी हम देखी ई छुछुंदर मर्दवा कैसन लेके एली त ई टाइम से निकलबे नै करै छी कत टाइम में अहाँ के कुटी कटैया जल्दी जल्दी काटू ना जल्दी जल्दी हाथ मारू ना आ बूढ़ सूझ त हाथ कटाइ डर लगे हमरा। देखियो आल हम कथी ना नै एलियै ई लगबू त पहिले आइना लेके अबै तब ना जा आइना त हम ले ले छी हैया ये देखियो देखियो यह दिन ले देखियो या देखियो ई लियो एगो सामान और छूट गेलै सोची कबे कि सास ससुर बैठल है क गाय गाय तोरा एको रति लाज नहीं होय गाय रे वैसे आके छोड़ के ससुर जने बियाह कर लेते उसे नीक एक नंबर होता अहाँ नै बोल देखै छी अहाँ के माय केना बोलै या ना कबे शर्म विचार हो कि नहीं कनिया के हैं ए ससुर है सास से मुंह पर मुंह लेने हो ठीक है कहिए आ आई पसारी लिया ना ए के समझ ला दे पर सारी है दूरा पर गए खुले न चाहिए रोड रोड पर न चाहिए अहाँ जब ना अहाँ के कुछो कहै छी अहाँ जे लिपस्टिक लगबै छी त बुढ़ारी में हां बाप रे बाप रे मारबो करती है तू गए हमरा और के सास ससुर रहे हमरा और के 8 9 टा जल में लिए लेकिन तोरा जका नहीं केलिए तू त एके टाइम में बाप रे टहन छै तू टहन छै गई छोड़ ना छोड़ ना कर जना करबे तना कर बाप रे बाप अथी चैत के दुर्गा पूजा लगते है आब हम सब जाइ छियै कनि मेकअप के सामान लऽ के वहाँ पर बैठ के मेकअप आर करबै आ कि हमर साउसो छै हुएँ पड़ी कुटी उटी काटत तऽ जाइ छियै बैठबै बस बैठ के आराम से हम सिंगार कटार नहि करब तऽ की देखिए तनी सबके तऽ सब तार भुटिया के देखियो ओइ भुटिया के देखियो केना ही पीऊ पी चुबै है। बाप रे चुनमुनिया ये या देखियो या देखियो ये चुनमुनिया आ गेली पिस्टिंग छुटल ये। हां देखियो ला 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 हेलिया कर दई ओकरा होठ में कर दई। ओहो अल्टो रुक जा हम एक चीज और आय गाय भुटिया बन गया ठीक एको रात तोरा लाज शरम नहीं होगा गाय कथी के my लाज होते जाओ यहाँ बाहर बाहु बा तोरा के कते शौक सिंगार करे के मन करे होगा गाय। ओ चिट्टू टाइलर में जाके कथि ले आबरो तोरा के बना ले छी ई पोपनी उखड़वा ले छी ग my देखिन तो चिकन लागे छै ओकरा से सुंदर बड़की से। हेलिया ये चुनमुनिया रे सुन ना हेलिया अलता लिया कजरा लिया है सिंदूर लिया। चलू ना बैठू ना कथि करे छी हमरा टेंशन होयो हमरा गांव समाज हमारे चेते छोड़ दियो ओकरा और के बार निकल गांव समाज आबै हमार मौगी देश स्मार्ट बनते दे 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 बाबू जो ना वो तो बैठ के मेकअप कर लिया बोले छिए त कन्हा बन कन्हा नहीं नहीं चल जाओ वहां लिया लिया जाओ बाबू सुनथि ना जा चल जाओ भैया से चल जाओ हम अपने कुटी काट ले छी ए मौगी और के ला शरम होइए करती चल जाओ वहां जाओ एको रति ला शरम नहीं होई। आलू सोयाबीन के सब्जी हमरा ला बना कर रखो। हां बाप रे तोरा ले तोरा त बैंक के तरकारी बना कर रखबो बैंक के। मां ये सुनु ना हां चार गो परोठा बना ले हमरा रोटी नहीं निमन लो। हां आई परोठा में कथि के फूट देबो मालूम हौ कथि के माई कथि के घोरा नहीं रहे घोरन। हां घोरन हां ओकरे लाब लेबा तेल में करकरा दे। हाय my तारा बढ़िया जाने ये my my के ना नहीं my घर सा जबर लबर लबर जे केले त घर सा छोरा का नाक काट लेबो दुनु के सुप नेखा बना देबो। बाकी हमे ने बटबटाय छो त हमरा पर बोले छी ओकरा पर कही ना हमे तोरा की करै छी तोरा के मन में नहीं होयो देखि त देखि त केना जोना वनहार जोना वनहार जोना देखै छै देखै छै ए my तोरा के मेले जे कहत जोना वनहार जाइए ग गई my मेला जेबे ओना नहीं करियो ना my मेला जेबे देख छै छै दुर्गा पूजा लागे ना ओकरा ना करै छै my देखियो ना। अरे my कना पैसा दही ना पैसा दही पैसा कथि के मेला देखबे कमा कर आगे my तोरे त चोन कमा कर बोलेयो बुढ़वा के बोलेबो त पाती पाती ए my गोर लगै छौ हां पाती पाती ससार देतौ नहीं कहि बाबू के कर हमरा पैसा दे वा देखियो ना मेला देखला पैसा नाटक चले है नाटक ई बन गेछली के देखियो ना एकरा देखियो ना एकरा कनका उ पोपनी देखियो पोपनी ओया ओया जे खोलने छे पूरा भाई छौ सिंगार जे जो पास में ब्यूटी पार्लर खोलली है हम नाक कटे तू सब मिलकर ये छोटकी बाबू के चलना देखै छी के निमन लगै छै बाबूजी हे आराम आराम से चहर जो देह पर बाबूजी के देह पर चहर जो सर बात सब बाबू के ए तमर तो करते नहीं सर सब ये हम नाम गिरो ससुरो के नाम गिनबे ए अना ऊंचा करे हां तोरंगाली पिसी है गोली गिरता पगड़ी बाबू हां जमाना में नहीं रहे करे गई हट ना मुंह कान फूटा हमरा के जमाना में हम सब डांस कर छी करे ना। हां त करिए डांस कर स्टेज गाड़ दे तो स्टेज गाड़ दियो एकटा बात और फर्क अरे चेष्टा खोले मेरे चल तू चेष्टा खोलिए ये सासू जी तूने कदर भी नहीं जाने बात की लाठी ना मिली हो मेला सब अच्छा नया रे करवा ओ बाबू ओ बाबू वनरे दो वनरे नाच ना ए छोड़ दे ना खिसी आ गेले अरे चेष्टा खोले अपने जॉब पर बाबू रे तखन त तोरा और के देखै छियौ ई कोन लीला है जाऊ ई कोन लीला है गाय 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 दे लेबी थम दूसरी तोरा केना केना बुझाउ गाय केना बुझाउ गाय लास लाठी केना बुझाउ केना बुझाउ गाय पूरा गांव में ना तू नाक झोट के रख चेष्टा खोले ना चेष्टा गाय राम जी नाम आ वाह वाह आ वाह हे ये ये नहीं सासू जी तूने मुझे कदर न जाने सासू जी तूने कदर न जाने बाबा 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 गए भाग गए की मन में बुझाई की बुझाई मोरे बचा गए मोरे नहीं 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 तोरा हम उठा के फेंक देबो तोरा हम उठा के फेंक देबो हट तोरा उठा के फेंक देबो ना फेंक के हम फेंक देबो फेंक देबो तोरा हम अगर मैं बाबू के छोड़ दे केना बुझै छी बाबू के छोड़ दही बाबू के छोड़ दही आय घर में तो माय छोड़ दे गोर लगे छी गोर लगे छी छोटकी नहीं कुछो कर तोरा त नक्शा बिगाड़ देबो तोरा के नक्शा बिगाड़ देबो ए गलती माने छियो छोड़ गलती माने छियो घर में सबटा नक्शा नहीं पहुंचा तोरा के सबटा सामान निकाल सबटा सामान निकाल आई समय के my आई हम पागल हो आई हम पागल हो ये मां नहीं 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 my यहाँ को ना देबो हट ना हट ना कैला आबै छै कैला आबै छै कैला आबै छै पूरे सामान के हम बाहर के आई हम पागल हो गेल आवा आवा मौगी के आई हम पागल हो गेल गई भुटिया हट हट एना कर चपट के नाक आ घर में ताला लगा वाली का केना केना करे छगा बौआ हमरा घर में जे है साहब पकड़ गिरा देलक धिया पुता सब ई जे ने कराबे ई बुढ़बा के कोरा में छड़े पे जाए तुरंत हल्ला करे छै ई टोला बात है ओइ टोल आई अबे सुनो हम नहीं बात का करब हमरा बारा संस्कार संस्कारहीन भ गेला संस्कारहीन संस्कारी के बेटी जे रहता त हमरा घर में पकड़ गिरा देलक पकड़ी पकड़ी जालन ई साज के घर से कोटा बंद बे हम रे सुन ले बाबू तखन से हम कुटी काटे छी हम कोनो चीज नहीं कहलिए ई लिपस्टिक लाइक के दे मौगी के ई दे लिपस्टिक लाइक के आई कथ कह सासू जी तूने मुझे का दे सासू जी तूने मुझे का ई ई ई अगर यह चलत आई ई बात कहै छी त ई बात तोरा सब के पूरा खिलियै से हो कहीं कैला तो तोरा पुतोह के चेत छी हमरा बेटा हम नहीं सा तो केलान चेत छै सा तू केलान चेत छी यो भाईजी तोरो को जमाना में मकाम कतौ न रहे। हां ठीक है कहै छौ भैया मकाम एलै मोटरसाइकिल एलै ट्रक एलै बस एलै रे सा दे जल में लियौ ना त लाइटे कटि गेलौ तै दुआरे अन्हरिया के जल में तू छै इजोरिया के जल में रहते त दुनिया तू अन्हार कर देते बात बोले छै ऊपर के वाला आ सार ई करना मारे तू त बहु के एना ना नचैती एना ना कहि ह ए त नचैती तब ना खाली लिपस्टिक आर ना भलाई करै छी आइ काल्हि केकरो नहीं हमरा सामने नचलो तोरी बगल में घर से बाहर अबे हम दुनिया में चले छी त हमरा कहे मिर्चैया वाली एहन एहन आ ई नाक ठोक के राख रे एकरा और के कोनो तीन काल में एक काल हम रह देबै एकरा घर में तीन काल में एक हम भेले नहीं रहबै हम देख छी कनिया सबके सुनू सोटी हां हां आ कमे कमे तोरे आर ने के दलिया एते दिन कोन हम अपना बहू के दलिया सार बहुओ के सामने में लट लट करे गेलु कथि करे गेलु ताला मारते ताला मारते सारा भी तो अपन बुढ़वा बुढ़िया घर लोग बुढ़िया बड़ा पटक पटक कमाए लगा हम चल हां चलो चलो आई बहू आई भुटिया के बियाह में के भौजी रुकू ना आई भुटिया के बियाह में इधर आई समझ समझा दे एक मिनट रुक कथि कहै छै बौआ रुक तो सब ना निकल ले चल गे भौजी रुक रुक समझा दे कह देले समझा दे हमरा के जाय ना बात खत्म हो गया हमरा रे घर में नहीं रे बाप भौजी रुकू ना समझा दे रुक हम समझा दे रुक या है पेन कॉपी आ लीड ऐपा आई के बाद सब दुनू से साइन मोहर करवा ले आ आई के बाद एना कर दो दुनू के नाक एगो के दुनू के नाक काट दिया कान काट दिया आई घर से निकल हमरा पता नहीं होत बा कोई बात झगड़ा लगबै छौ चल चल रह देबै ओकरा घर बात नहीं मान जा दियो जा दियो ई जे भुटिया के अपने परस जे टांगे है काख में त नीचा में परस लटाइत रहे आ भुटिया के चला चलती देखै छी बौआ देखै छी कते है कुटी काटे छी त ओयन से ओयन से मेकअप करे आयन से लाली लिपस्टिक बुढ़बा के कन्हा बचा ससुर जी लिपस्टिक निकलो के इहो कोनो काम है बौआ इज्जत बर्बाद कर देलको आई पूरा इज्जत महा इज्जत हमर बर्बाद कर देला महा इज्जत त करतू नहीं छोड़ देने छी त करबे करतू हां अब भगा प्यार मोहब्बत वाला बियाह ई कहै ई मोहब्बत कहै बालू कहै प्यार मोहब्बत वाला दुनू के छोरा के बियाह न करबा न काम करे छै प्यार मोहब्बत हम नहीं जानते हमरा ई काम होत हम बुढ़ारी भाग रे ये साथ दिमाग लगा काम कर ई सबटा हमरा घर में करेला सबटा तू हमरा घर में करे जान जान तोरा त मन करी हम ठुनका से बती चोदा दे मुंह ठुनका से बती ऐसा के बात है एना कले माजल भूखले रह जतै भरि दिन माजल भूखले रहते तोरा तोरा रुक तोरा ऊपर टांग देबो नीचे देबो पीछे बीच चीर देबो जेना कि सौरा माछ के चीरे खाना बनू ना कुटी माजल जल्दी काकी आई के बाद एना नहीं करिए बुझलिए चल जो तुम घरे मन शांत कर चार दिन के बाद मंगा लिए फेर यहां के मनमानी हम गांव में झगड़ुआ आदमी छी मनमानी आज तो सकते गोल बगल ओइ टोल से लक ओइ टोल सब हमरा कहिया तब नहीं हम लियो हमरा कहिया चल ना चल ना कथि तक छै चल ना घर में चल ना हम जाइ छियो माया साला जल्दी खाना जाइ छियो ठीक है बौआ ठीक है हेतै जल्दी खाना हां चल की देखै छी सब्सक्राइबर बाबू हां सब हमरा पीछा पीछा आइ काल्हि के पुतहु सब ओहन हेबे होइ है जलम दै छियै 9 महीना पेट में रखै छियै हम सब और कहल जुत में अपना अपना लेग जाइ छै आ ओहि लागल लागल बेटियो बेटो के हमरा मती मारि लै छै। त ताहि दुआरे अहाँ सब सचेतू एहि ढंग के और ई बात नहीं होबऽ के लेल अहाँ सब अपना अपना घर पे गार्डिंग रहू आ ताहि लागल लागल की करू अपना पुतहु के दाबन शासन में हर हमेशा राखैत रहू। त धन्यवाद, नमस्कार, जय मैथिली, जय मिथिला। मिथिला।